डोमिनोज अभी लॉन्च केलक हन वोल्केनो पिज्जा। प्रिंस फ्लिपर से नीक छै कि ना? देखलियै फेर मार अल्टी पल्टी गुल्टी। अरे तोरी। अच्छा ई अलग कपड़ा छै। ई छथि गणेश जी और ई मिलता अहाँके श्री बजाज के एजेंसी में। ई सबसँ नीक व्यवस्था देलक हन एतऽ नहि? कम से कम पानि के व्यवस्था तऽ छै गर्मी में। देखियौ इएह छै म्यूजियम। मैथिली के अवतार एक नंबर कलाकार हमर भऽ जाउ ने सरकार के बनत स्मार्ट अहाँ सजना के चर्चा चले मिथिलो के पार। तो नमस्कार प्रणाम और हर महादेव, फिर से स्वागत एगो नया ब्लॉग में। तो आइ संडे और एकरा देखियो एकर स्कूल छै बंद आ ई कऽ रहल यऽ बदमाशी बदमाशी बदमाशी। तऽ आ सीधियो या बैठल काल्हि रक्षाबंधन यऽ एकर सबके। बदमाश भऽ गेलै हन देखै छियै। ई छै गगुआ। लेकिन हमरा सब कहै छै गग्गा। गग्गा। तो स्वागत फिर से जे हेतै से देखायब, तऽ बनल रहू और लाइक शेयर सब्सक्राइब सेहो कऽ दियौ। कोई जय दिक्कत हिंद। लाइक कर दीजिएगा। जय हिंद। जय हिंद। काल बंडे छै तखनो स्कूल के छुट्टी। काल्हि कथी छै? काल्हि काल्हि छै रक्षाबंधन, आइ छै संडे। काल्हि छै रक्षाबंधन? हाँ। तऽ राखी तऽ बनतै, बनबी गे? राखी बनबी? हम एकरा चॉकलेट देबै। चॉकलेटे से बन जेबी तू गे? ए राखी साला बंधबै, गिफ्ट चॉकलेट देतै। बस चॉकलेटे देबी रे? हाँ। पैसा जमा कऽ कऽ नहि रखने छी? किया नहि रखली? एकरा बस पैसा चाही 5 रुपया, उ हार्ड ब्लू ले। तैयार भऽ कऽ आ हम जे छै से निकलि रहल छी। कोमल झाजी तैयार भऽ रहल यऽ, हमसब जा रहल छी घुमै लए। तऽ तब तक लाइक सब्सक्राइब शेयर कऽ दियौ। तऽ झाजियो जे छै से फुल रेडी आ हैया देखियौ एकरा बिना लिपस्टिक के तऽ बाहर नहि जेतै। जल्दी जल्दी रेडी हो, जल्दी जल्दी। पहुँच गेलहुँ हन म्यूजियम। तऽ झाजी देखियौ इएह छै म्यूजियम। हमसब एलहुँ हन एतऽ घूमै फिरै लए। देखियौ ई छै झिझिया नृत्य। फर्स्ट टाइम एलियै हन एम्हर? झूठ बाजि रहल छी। सही कहै छी। ओ फर्स्ट टाइम छै? फर्स्ट टाइम छै, आब शुरू करू फेर। देखै छियै ई मिथिला पेंटिंग छै, छै अपन सबके म्यूजियम। वाओ धूप, लेकिन धूप का क्या कहेंगे? ठंडा खोल के बैठते हैं, यही कर सकते हैं धूप का। वाट बहुत धूप यऽ, एकर मजा शामे में। ओहिमे कहियो भौजी बैठल है। हे चलो तो ओहिमे चलो, हाँ। सब सब बनल छै, तब लिखल छै। आबू घुमू पढ़ू, हम तऽ पढ़ने छी सबटा। गोनू झा। देखी गोनू झा के, ई छै गोनू झा। देखियौ बिजनी ई देखियौ ई सबसँ नीक व्यवस्था देलक हन एतऽ नहि? कम से कम पानि के व्यवस्था तऽ छै गर्मी में। ई वेटिंग हॉल यऽ, एतऽ अहाँ अपन नाम पता देबै आ देखियौ पूरा व्यवस्था छै पंखा के। ई म्यूजियम के अंदर के यऽ। जी जे छै से एंट्री दऽ रहल छथिन हमर सबके नाम के। अंदर में तऽ नहि लिअ देलक ज्यादा वीडियो आ बनेबो नहि केलहुँ। मस्त घूमे वाला एतऽ बनल यऽ तऽ ओते घूमि रहल छी। ई छै एकर बाहर में जे बनेलकै हन, एखन नया नया बनेलकै हन, बहुत शानदार बनेलकै हन। घूमे वाला बहुत नीक जगह यऽ। सब अपन जे छै से गाछ वृक्ष के नीचा में बैठल यऽ। कोन कोन छौ से बाजऽ। लेबा में कोन कोन लेबै से देखा दिअ। मटका नहीं छ? हाँ। मटका देखा ने। 3 गो कोन लाबो ना पहले। हाँ। ना ना देखियो। रख कंधा मटका। मटका वाला बात तो बाजू नहीं। ई आइसक्रीम खा रहल यऽ झाजियो छथि। हमर आइसक्रीम कोन वाला भाईजी के मटका वाला। शुगर काउंट बढ़लै आब जाकऽ धूपसँ परेशान छलियै तऽ कनिक धूप जे छै से कमल हन की आ केहन लागल अहाँके म्यूजियम अपन मस्त आबि सकै छी मतलब हँ बाकी अमरूद लागल यऽ। हँ, अमरूद सबके गाछ सेहो छै, आमोके छै। आयल छलहुँ बजाज एजेंसी आ ओहि दिन जे छै से मीटर वायर झाजीके नहि लागल छलै, वएह लगबै दुआरे चेक कऽ कऽ देख रहल यऽ। ई छथि गणेश जी और ई मिलता अहाँके श्री बजाज के एजेंसी में, तऽ जे भी भाई आबू इनका सब भेंट करू की यौ नीक सा ठीक कऽ देता। लगले हन आब स्पीडोमीटर देखा रहल यऽ। वी मार्ट एलहुँ हन, वी मार्ट में चलि रहल यऽ बाय वन गेट वन फ्री। हो गया अब ये है I think 249 का है ना। दूगो लऽ रहल छी। ये तो ये अच्छा ई अलग कपड़ा छै। ये अच्छा लग रहा है ये सब, ये है ग्रीन में, ये है लाइट। ये कपड़ा देखिए ना सर, इसमें से देखिए ना आपको 249 ट्राई कऽ के देखै छी। जानते हो ना दरभंगा से पूर्णिया ई मिथिला, ई मिथिला जत सीता माता के जन्म भेलै, ई मिथिला, ई मिथिला जत भोला बाबा उगना भेलै, ई मिथिला, ई मिथिला जत कवि के कला से नाम भेलै, ई मिथिला, ई मिथिला जत राम। बिलिंग करवा लै छी फटाफट, एते सामान लेलियै हन। सब जते स्टाफ छै सबके क्लास लागि रहल छै। झाजी के गिफ्ट मिलल हन, झाजी खोलियौ तऽ। एखन जे छै से पहिले शॉपिंग केलहुँ आ पेट पूजा करऽ लए एलहुँ हन डोमिनोजमे लहेरियासराय। हम मजबूरी में खाई छी, हमरा छोला भटूरा पसंद नहीं है। छोला भटूरा कल कल जो है सो नाश्ता में छोला भटूरा ही होगा। ये वोल्केनो पिज्जा है भाई। डोमिनोज अभी लॉन्च केलक हन volcano pizza, volcano pizza, paneer प्याजा पिज्जा और कॉर्न पिज्जा। तीनू जे छै से एखन खेबै धाँइ धाँइ और ई टेस्ट कऽ कऽ हम अहाँ सबके बतायब कि केहन छै। का चक्कर थोड़ी ले सकता है। बस एहिमे चीज ज्यादा छै, चीजे के लेल एकर नाम वोल्केनो पिज्जा रखल गेलै। मार्केट डिफरेंट नहीं था। मार्केट गाँव वाला छी तऽ हमरा बुझै छी गवार के, हिप हॉप के बुसर पर सवार जी, हम माझी हिप हॉप या पहाड़ जी, पूरा मिथिला के साथ के नमस्कार जी। आबू अहाँके हम मिथिला घुमा दी, मिथिला से अहाँके परिचय करा दी। की सब जे 20 रुपया में 7 अप दै छै बाहर में, तऽ 60 रुपया में दै छै। ई टी शर्ट जे छै से खरीदलहुँ हन एखन जस्ट मॉल में आ पहिन लेलहुँ। कमेंट में बता देब कि केहन लागि रहल छै। डोमिनोज के पीछे जेहन छै तेहने मैच मैच भऽ रहल छै। हाँ, बुझाइ छै ओकरा तऽ उतारल छै। बुझाइ छै कि वएह पेंटिंग में दऽ देलकै। पीछे खड़ा हो गए फोटो खिंचवा लिया। खाली भऽ गेलै ई सब पूरा। एकर सबके राखी के मेहंदी लगेनाइ चालू। अच्छा एकरा देखियौ, एकरा देखियौ रे, की केहन लागि रहल यऽ टी शर्ट? मतलब कपड़ा में झकास लागि रहल यऽ, अहाँके शरीरो पर झकास लागि रहल यऽ कसमसँ। डेली यूज के लेल क्या कमाल। तो ये आपका हो गया। नहीं ये आपका हो गया। नहीं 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 ये आपका हो गया, ये आपका हो गया। तोहर ब्लॉग वायरल भऽ गेलै है की? किछु कह, किछु कहबी छै ब्लॉग में? हाँ कही कही कि जे कह चाहे छै। अरे ब्लॉग के कही ना आदमी सबके। सब गोटे के हम नमस्कार करै छी। हम प्रकाश आइ अहाँ सब गोटे के बहुत बहुत आभार। काल्हि रक्षाबंधन छै, अहाँ सब मनाबू, भाई बहन के त्यौहार छै। भाई बहन भैया सब बहिन के रक्षा करू। आ तू कहिया मिल रहल छी? आ दोसरो के बहिन के रक्षा करियो, सब भाई से विनती छै। जरूर जरूर, ई नीक समाचार छलो। और किछु कहू? हाँ मिल के कहियन, और जे कहियन से। कहिया मिल रहल छी? काल्हि आबै छी। आब वाला प्रिंस फ्लिपर छै की? तोहर नाम अपन नाम बता दी सबके। चल। यश कुमार। एकर नाम छै यश कुमार। एगो फ्लिप देखा दी। प्रिंस फ्लिपर से नीक छै कि ना? हाँ, देखलियै, फेर मार अल्टी पल्टी गुल्टी। अरे तोरी के, ई तऽ अक्षय कुमार वाला छलो रे। प्रैक्टिस करबी तऽ सीख जेबही। हाँ, सीखने छी। सीखने छियै, देखै छी ने, टैलेंटेड बच्चा फ्रॉम बिहार। किछु कहऽ चाहै छी? टैलेंट का कमी नहीं है बिहार में, बिहार का टैलेंट को ऊपर ले जाना है। टैलेंट का कमी नहीं है, गली गली में मिलता है ऐसा टैलेंट। दू चार गो रैप सुना दी तऽ। गाना नहीं आ रहे हमरा। हमर कोनो गाना। दरभंगा का लड़का लोग आ गया ते पूरा छा गया दरभंगा का लड़का लोग, एगो इएह सुनने छी। ओकर बहुते गाना सजना सजना वाला निकाल बहुत छै। तऽ आयल हन, किछु की प्लान छै? प्लान तो कुछ नहीं है, अभी आ रहे हैं, देख रहे हैं, ब्लड डोनेट करके। हो, हाँ भाई, ब्लड डोनेट हुआ है। तुम्हारा कौन सा है जो? बी, बी पॉजिटिव। तो बी पॉजिटिव दे देता है? नहीं, वो चेंज करवाए हैं। ब्लड बैंक से? हाँ, ब्लड बैंक में भी खत्म था पूरा लग रहा था। टी शर्ट कहलक कि मस्त लागैया, आइए खरीद लियन भाई। मस्त। भी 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 मार्ट कल चलो, एगो एगो ले लिया जाए दोनों आदमी। चलो, दू रंग का है। सही बोल रहा है, दू एक एक ये है, एक और है। उतनी का ऑफर मिलेगा भी मार्ट में, तहूँ सब जाओ उठाओ, buy one get one free. तऽ इएहके साथ आइके ब्लॉग जे छै से खतम करै छी, समाप्त करै छी। फेर मिलै छी काल्हि नया ब्लॉगमे, तब तकके लेल जहाँ रहू मस्त रहू, स्वस्थ रहू, जबरदस्त रहू। यूट्यूब।